मैडम, सबसँ पहिने आइ मिथिलाके निवासी प्रवासीके सबसँ पहिने अपना मुँहसँ एकटा छोट परिचय सबसँ पहिने दियौ। हमर नाम आरती झा भेल। जी। मैथिली मातृभाषा अनुरागी छी, मैथिली कार्यकर्ता छी, इएह हमर एकटा छोट छिन परिचय अछि। जी, आइ अपने एकटा पहिने समूह बनेलिए, तकर बाद ओकरा संस्थामे परिणित केलिए, तऽ ई अपनेके मस्तिष्कमे ई उपज कहिया आयल? हम आइ मिथिला मैथिली गतिविधिमे लगभग 10-12 सालसँ छी। विभिन्न ठाम जायके क्रममे हम देखै छलहुँ जे हमर सभक मैथिलानी के संख्या एकदम नगण्य रहै छल। लगभग 50% हमसभ अपन जनसंख्याके होइतो हमसभ अपन अधिकार लए, हमसभ अपन भाषाके लऽ कऽ किया पाछू छी। ई मालदीव्समे हम रही तऽ बैसल बैसल अचानक हमरा मोनमे आयल एकटा एहन प्लेटफॉर्म होइ जतऽ दुनिया भरिके हमसभ जते मैथिलानी छी ओ एकजुट होइ अपन भाषिक अधिकारके लेल। आर्थिक रूपसँ हमसभ एते मजबूत बनी जे ई समाज हमर सबके जे एते समृद्ध मिथिलाके इतिहास है ओ आइ पाछू जा रहल है और ओकरा आगू करऽमे हम मातृशक्ति सबके योगदान हेबाक चाही एहि समाज लए, ई सोच लऽ कऽ सखी बहिन पागल। तऽ ओहि समयके सोच और आइ जे अपने नेपालसँ शुरू केलिए, मालदीपमे अपनेके मस्तिष्कमे एकटा ई उपज आयल और ओकरा एकटा कागजी रूप देलिए, ओहि कागजी रूपके एकटा रिहर्सलके तौर पर आइ दिल्ली भारतके राजधानीमे मैथिलानी समूहके एकत्रित कऽ के एकटा कार्यक्रम सफल कऽ देलिए। आब अपने ई बतबियौ जे आब अपने सभक संस्थाके एकटा, हर संस्थाके एकटा मोटो होइ छै, अपने संस्थाके मोटो की अइ? सखी बहिनपाके एक उद्देश्य अइ जते हमसब मैथिलानी छी हुनकर सभक आर्थिक, मानसिक, सामाजिक सबलता, भाषिक सबलता कोन रूपे आयल, केना हम मैथिलानी सब आत्मनिर्भर बनब, स्वावलम्बी बनब, तकर बादे हमसब आइ छोट मोट जते समस्या सब भऽ रहल अइ अपन घरमे भऽ रहल अइ, दहेजके लऽ कऽ होइ, भ्रूण हत्याके लऽ कऽ होइ, घरेलू हिंसा होइ, हमसब यदि जागब तखने समाज जागत, इएह उद्देश्य अइ। आओर एकर एकटा कोनो खास कहबै अहाँ जे इएह टा काज छै से नहि, बहुत तरहक जते अहाँके परम्परा संस्कृति सब हमर सबक हेरायल जा रहल अइ तकरा बचेनाइ, गीत नाद, अरिपन पुरहर, मैथिल संस्कार ओ बचेनाइ ओकर काज अइ, बहुत तरहक काजमे। अपने कहलियै जे एकटा कोनो एकटा अस्थायी एकटा कोनो उद्देश्य नहि अइ, समय समय पर ओ बदललो जा सकैए, जे उद्देश्य सामनेमे औतै, जे समस्या देखाइ देतै ताहि पर काज करबै, तऽ की एकर सम्भावना छै जे अपने सब एकटा राजनीतिके तरफ सिमरो तिम्हरो जेबै? नहि, एहन कोनो योजना नहि छै आओर एहन योजना नहि आबऽ तक एहि विषयमे हम किछु नहि कहि सकै छी। हमसब जाहि रूपमे जा रहल छी तहिना हमसब सामाजिक रूपसँ आगू बढ़ब, राजनीति तरफ हमरा सबके कोनो सखी बहिनपाके कोनो एहिमे उद्देश्य नहि छै अखन तक फिलहाल। आब अपने ई बतबियौ जे अपनेके जे ई एतेक यात्रा भेल है, 4 सालके जे अपनेके लगभग यात्रा अइ, एहि यात्रामे आब जे अपने एकटा स्टेप लऽ रहल छियै ओहि स्टेपमे कतहु एहन अनुभव भऽ रहल अइ कि जे अहूँके मैथिलानियोके एकटा पैरेलल कोनो संस्था स्थापित भऽ जायत? आइ हम मैथिलानी छी, आइ बहुत जते संस्था छै दिल्लीमे होइ, मिथिलामे होइ, जतऽ होइ, ओहि हर संस्थामे हम मैथिलानीके जगह तऽ अछि। आओर एकर पैरेललमे कि हम मैथिलानी एक प्लेटफॉर्म पर एकजुटता हमरा समय जखने हमसब टुकड़ा टुकड़ामे बँटब तऽ आइ तक जे भेलैए फूट डालो राज करो वाला वएह बात हैत। तऽ हमरा सबके एकजुट भऽ कऽ एके ठाम एके प्लेटफॉर्म पर मे आबि कऽ हमसब किया नहि काज करबै। जेना दिल्ली, पटना, काठमांडू, नेपाल 70 साल के हिसाब यदि हुनका संस्था बनेनहार सबके पूछल जाइ छनि तऽ किछु जवाब नहि छनि। संस्था तऽ बनल, पैसो कलेक्शन भेल, भरपूर कार्यक्रम भेल, रंग जहिया जहिया रंगमंच पर चढ़ै छथि कलाकार तहिया खूब नीक लगैया, तहिया तऽ लगैया कि जे सबटा मिथिलांचल एक भऽ गेल, सबटा नीक भऽ गेल, लेकिन परात भेने फेर वएह कहानी देखऽमे अबैया। तकर बाद किछु नहि बुझऽमे अबैए। तऽ की आब अपने सब बतबियौ जे मैथिलानी जे आगू बढ़ि कऽ एलियै, ओहि मैथिलानीके कंधा पर जे जिम्मेवारी अइ, जे पुरुष वर्ग बाँटि बाँटि कऽ रहल छथि, एक संस्था दोसर संस्थाके सङ्गे मिल कऽ काज नहि करऽ चाहै छथि, एक संस्था दोसर संस्थाके देखऽ नहि चाहै छथि, आइ अपने जे संस्थाके अन्तर्गत कार्यक्रम केलियै, तऽ की अपने एहिठमनके जे 16 टा या 15 टा जे सांसद छलथि हेँ, ओहि सांसदके अपने सूचना देलियनि? सांसद हुनका सबके हमसब चुनै छी, जनप्रतिनिधि तक हमर सबके बात पहुँचाय। लेकिन आइ की सांसद की कानमे तूर तेल दऽ कऽ तऽ नहि बैसल छथिन? हुनका जानकारी नहि छनि हमर मिथिलाके ओहन अवस्था किया अइ, हमर मैथिलीके ओहन अवस्था किया अइ। ओहिके लेल हुनका सबके हम किया सूचना दियनि? ओ सब ताकत, ओ सब हमरा सबके सहयोग करत। आइ हमसब आगू बढ़ि रहल छी। हम मैथिलानी सब अखन जे बाढ़ि आयल रहै विपदा मिथिलामे, हम मैथिलानी सब 1-1.5 महीना तक हमर जते हमसब सखी बहिनपा सब छी, 24,000 के आसपास छी हमसब, 300 से शुरू भेल छलै, हमसब अखन 24,000 से बेसी छी। हमसब आपसमे पाइ कलेक्ट कऽ कऽ 100, 200, 1000, 10,000 सब सखी सब पैसा जमा कऽ कऽ आइ ओहिठाम बाढ़ि राहतमे नावसँ, ट्रैक्टरसँ, बससँ जाहिसँ भेल हमर सखी सब जे छै से आगू बढ़ि कऽ राहतके कार्यक्रम या जे पर्यावरण परमे आइ अखन ई झोरा अभियान, झोरा अभियान एकटा सशक्ति आत्मनिर्भरताके लेल सेहो पर्यावरणके जोड़ैत सेहो मोटो ई छै। 2 अक्टूबरसँ लऽ कऽ अखन तक 11,000 मिथिला पेंटिंग कयल झोरा बँटवारा भऽ चुकल है सखी बहिनपा द्वारा। सखी सबके घर बैसल रोजगार भेटै छै। दू तरहक भेलै जे एकटा सिलाई केलखिन, दोसर सखी ओहिपर मिथिला पेंटिंग केलखिन। बाजारीकरण हमर मिथिला चित्रकला प्रदर्शनी के रूप में आइ तक आगू आयल। हमर सामान 500 में कीन कऽ 15,000 में इंग्लैंड अमेरिका के लोग कीनै छथि, मगर हमर मिथिला चित्रकला अपने मिथिला क्षेत्र में किया उपेक्षित है? एहि छोट छोट बात पर में हमसब ध्यान दऽ कऽ आगू बढ़ि रहल छी। सब जते संस्था है एहिठाम के होय, जतऽ के होय, हमरा सबके लगातार सहयोग भेट रहल है। एना हमसब कहब जे हम मैथिलानी, हर मैथिलानी के पाछू एकटा पारिवारिक सपोर्ट हमरा सबके एकदम भेट रहल है, और तैं अजुका सफल कार्यक्रम के एकटा बहुत पैघ उदाहरण छै। आइ जे सफल कार्यक्रम भेल ताहि के पाछा अपने किनका श्रेय देबऽ चाहै छियै? तिनकर पाछा सभक श्रेय छनि। हमसब कियाकि मेन छै समस्या छै, ओकर निदान छै जागरूकता के कमी छै। तऽ जागरूकता के कमी छै तऽ मेन हमर सबके ई सखी बहिनपा में हमसब जागरूक करऽ के प्रयास केलियनि हन। आइ जे समस्या अइ समाजमे, ओहि सामाजिक समस्याके ऊपरमे यदि अपनेके अगर ई पूछल जाय जे सबसँ ज्वलंत समस्या मिथिलाके की अइ जाहिपर अपने काज करऽ चाहै छियै? अहाँ सबसँ ज्वलंत अइ जे हमर सबके मैथिली प्राथमिक शिक्षामे हमर सबके मैथिली आबय घरके भाषा जखन जागतै, हमर धी बेटी पढ़ती, आत्मनिर्भर हेती, 100टा समस्याके अंत ओहिठाम छै। और श्रेय के बात के हम फेर पुरनका बात के हम अखन कऽ रहल छी। दिल्ली के जे हमर सबके सखी बहिनपा के कार्यकर्ता समूह, हमर सखी सबके एते पैघ योगदान छै, दिन राति एक कऽ कऽ एतऽ के जे टीम के हम एकटा के नाम नहि लेबऽ चाहब, ओ अन्याय हेतै, जिनकर नाम छूटि जेतै। नहि तऽ हम इएह करी जे कार्यकर्ता समूह छै और ओ सब दिन राति एक कऽ कऽ बहुत मेहनतसँ ई कार्यक्रम केलकै। मैथिली भोजपुरी अकादमी के बहुत पैघ सहयोग छै। ई जे मैथिली के संगे जे भोजपुरी अकादमी राखल गेलै, जे भोजपुरी के अष्टम सूची में नाम नहि छै, जे भोजपुरी के अपन स्क्रिप्ट नहि छै, एहि पर अपने के केहन विचार रही? ओ तऽ छै, हमसब जाबत तक संगठित नहि हैब, अपना लेल आवाज नहि उठायब, निश्चित रूपसँ मैथिली भोजपुरी अकादमीके मैथिली अकादमी हमरा सबके अलगसँ चाही। मुदा स्टेप बाय स्टेप धीरे धीरे अखन तऽ डेग बढ़ा रहल छी। विश्वास जगेनाइ, हम मैथिल हीन, सबसँ पहिने तऽ हमसब हीन भावनाके शिकार छी। हमरा सबके अपना पर विश्वासे नहि, हमसब चमचागिरी कऽ के आगू बढ़े ला चाहै छी। ओ ओकर परिणाम कनिए दिन तक आबै छै। अहाँके हमरा पर्सनल व्यक्तिगत फायदा हिनकासँ, हिनकर चमचागिरी केलहुँ, भऽ गेलै, मिथिला मैथिली काज चलि गेलै। तऽ सबसँ पहिने तऽ हमसब अपना पर विश्वास जमाबी, हमर मिथिला मैथिली मजबूत हैत और मैथिली अकादमियो हमर हैत, हमर मैथिली सेहो विराजमान हेती, हमर सखी सब आत्मनिर्भर भऽ रहल छथि। अदौरी, कुम्हरौरी, चनौरी, आइ उम्हरके कुम्हरसँ इम्हर जे छै से पेठा, पंछी पेठा चारू तरफ देशमे हमर कुम्हरौरी उपेक्षित पड़ल अइ। ओना अमरनाथ भाई हैया सामनेमे छथि, भाईके जे छनि ओ काफी बहुत दिनसँ, कते साल भऽ गेल छै अमरनाथ भाई मर्यादा गृह उद्योग, मिथिला गृह उद्योगसँ भाई काज कऽ रहल छथि। आब हमसब सेहो डेगमे डेग मिला कऽ बिल्कुल। तऽ आइ एकटा समस्या ठाढ़ भेल है, जे अपने कार्यक्रम में हमसब कवरेज करऽ लायल छलहुँ हेँ, तऽ पटना के जे अध्यक्ष छलथि हेँ हुनका लगमे समस्या रखलियनि, आओर जे संस्था सब एहिठाम छथि तिनका सब लगमे समस्या रखै छियनि, तऽ हुनका सब लगमे से एकटा समस्या उभरि कऽ अबै छै जे संस्था बहुत भऽ गेल अइ आओर ओ एक सूत्रमे नहि बन्हल अइ, तकर पाछा या मिथिलाके विकास नहि भऽ रहल अइ तकर पाछा एकटा नेतृत्वकर्ता नहि अइ। तऽ की अगर पुरुषके नेतृत्वकर्ता नहि छनि तऽ अगर एहन सम्भावना छै जे महिला अपना कंधा पर नेतृत्वकर्ताके जिम्मेवारी लऽ सकै छथि? हम तऽ एहिमे ई बात कहब जे आइ तक हम मातृशक्ति नहि आगू एलहुँ, ताहिमे ई जते संस्था के बात छै हमसब उपेक्षित भेल छी। हमरा सबके आइ यदि ओहि तरहक अधिकार भेटल रहिते रहे तऽ आइ सब हुनके सब संगे कन्हा में कन्हा मिला कऽ हमसब आगू बढ़ल रहितहुँ। कतौ ने कतौ ई चीज जरूर खलल और ओकर ई परिणाम छै जे आइ हमसब छी, लेकिन हमसब सबके संग लऽ कऽ चलै लए, सबके संग लऽ कऽ चलबै। आइ उम्मीद कऽ सकै छी जे मिथिलामे एकटा जे छै से फेर रिवर्स माइग्रेशन हेतै, जे पलायनके शिकार भऽ गेल छै मिथिला, बिहार के उत्तरी बिहार संग संग नेपाल के तराई भाग सम्पूर्ण पलायन के शिकार भऽ गेल छै, तऽ की एकर सम्भावना लगैया कि जे फेरसँ रिवर्स माइग्रेशन फेरसँ लोक जाकऽ मिथिलामे रहऽ लगतै आबऽ वाला पीढ़ी? निश्चित हेतै। नकारात्मक सोच किया, वएह तऽ सकारात्मक सोच, टाइम लागतै। ई आइ के समस्या नहि छै, तऽ वर्षों वर्षसँ हमसब दबायल गेल छी। आइ मिथिलाके ओ हालमे बेसी हम मैथिल मैथिलानिएके हाथ छनि। अपना पर विश्वास जागत, ओ दिन दूर नहि हेतै, हमसब सबल हैब, हर तरहसँ सबल हैब आओर जे अखन समस्या छै ओ जरूर दूर हेतै। तखन एकटा समस्या फेर ठाढ़ भऽ जायत कि जे राजनीतिक गलियारीसँ जे कोनो निर्णय होइ छै ओ निर्णय तऽ फेर नहि हैत जाबे तक प्रजातंत्रमे, नेपालोमे प्रजातंत्र स्थापना भऽ गेल, भारतोमे प्रजातंत्रके स्थापना अइ, जखन कांग्रेसके सरकार रहए तऽ सम्पूर्ण मिथिला कांग्रेसमे रहए भऽ गेल, जखन मोदीके सरकार भेल तऽ सम्पूर्ण मिथिला मोदीके चौकीदार भऽ गेल, विकासके नाम पर किछु नहि भेल। आइ चुनावके समय जखन एलै तऽ ओहिठाम सांसद कहि रहल छथि कि जे हमरा मिथिला राज्य आब चाही। अखन आब चुना अखन हुनका चुनावके समयमे जे छै से हवाई जहाज नहि देखाइ देलकनि, रेल देखाइ नहि देलकनि, कॉलेज देखाइ नहि देलकनि, यूनिवर्सिटी देखाइ नहि देलकनि, प्राथमिक शिक्षामे मैथिली शिक्षा पढ़ाइ नहि देखाइ देलकनि। आब एकटा नया फंडा लोकके सामनेमे राखि देलखिन हेँ जे हमरा मिथिला राज्य चाही। मिथिला राज्य 70 सालसँ मांगल जा रहल अइ, तऽ की आब अहाँके एहन लागि रहल अइ जे राजनीतिक सहायताके बिना मिथिलाके विकास नहि भऽ सकैए? हम राज आइ अहाँके अपन चीजके लेल हमही सब आगू नहि बढ़ब, अहाँके केओ सहयोग नहि कऽ सकैए जी। तऽ आइ मानि लिअ जे हमरा मिथिला राज्य बहुत समस्या छै। सबसँ पहिने जागृति, एकटा टीम बने। अखन जेना जनगणनामे मैथिली जी। के लेल हमसब सखी बहिन पास सेहो गाम गाम घुमि कऽ जी। जनगणनामे हमर सबके 7 करोड़सँ बेसी होइतो कागजमे हमसब नहि छी जी। हमसब प्रवासी भऽ गेल छी। जी। गाममे हमर सबक बुजुर्ग सब छथि, जी। ऑफिस वाला आबैया, कॉलम भरि कऽ चलि जाइ हो, जी। भरि अहीं भरि दहत जे जी, मोनमे जी। ओकरा जे मोन ओ हिंदी भरि देलकै, अंग्रेजी भरि देलकै, जी, भरि कऽ चलि जी, गेलै। जी, जी। ई छोट छोट सबसँ पहिने सीधा शिकायत, ई नहि भेल, ई नहि भेल, अरे नहि भेल तकर जिम्मेवारी उठबऽ पड़तै ने। बिल्कुल। एकटा टीम बने, बिल्कुल। पहिने जन जागृति जागे, जी। सब ठाम हमर बात पहुँचे, जी। समस्या कतऽ छै। जी। आइ एसी हॉल में बैस कऽ टांग में टांग चढ़ा कऽ जी। बहुत समस्या सबके एकटा सेमिनार भऽ गेलासँ जी। अंत नहि भऽ सकै छै। जी। गाम गाम सँ जोड़ऽ पड़तै एहिठमा। बिल्कुल। आइ इलिट क्लास के खाली हम सब हमर सब सखी बहिन पा के एकटा आओर उद्देश्य अइ, मात्र इलिट क्लास के बीच में एकरा जे छै से हमसब नहि ई करी। गाम गाम सँ जाबत तक हमर मातृशक्ति सब आगू नहि एती, मैथिल जन सब आगू नहि एता, मिथिला के विकास आइ अंतिम सवाल के रूप में एकटा एहनो मैथिलानी छथि जे अपने के संस्था के नहि एखन तक बुझलथि है, अपने से नहि जुड़लथि है, ओहि मैथिलानी के अपने आइ की संदेश देबऽ चाहै छियनि? सब हम सब एक छी, सब मैथिलानी एक छी। अहाँके चैनल के माध्यमसँ हम अपन सब बहिन सखी सबके इएह आग्रह करबनि जे ई एकटा एहन प्लेटफॉर्म अइ, सब गोटा आबी, पैघ छी, मार्गदर्शन दियौ, अहाँ सबसँ सीखब, गुनब, बुझब, आगू बढ़ब। छोट बहिन सब हमर सबके थर्ड जेनरेशन तकमे हमर बात सब जाय। अहाँ आइ देखने हैब अजुका कार्यक्रममे हमर धिया सब आगू आबि रहल छथि, हमर माय बहिन सब के आशीर्वाद भेट रहल है। बिल्कुल। अपना बहुत पैघ क्रांति है। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद जे अपने समय दिलिए, आइ अपने कार्यक्रम केलहुँ। अपने के संस्था और आगू जाए, मीडिया अपने के पाछा ठाढ़ ये, जतऽ तक सहयोग है ततऽ तक मीडिया सहयोग करत। एहिके लेल अपने के फेर से एक बेर बहुत बहुत धन्यवाद। मिथिला टीवी के बहुत बहुत धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.